कहबी तू हमरा? आँय? आँय, कथी कहबी? अरे तोरा मौगी के ने सोहाय छौ? कथी ले मौगी के तू ओना बड़ा हमरा गाली भुटनी करै नहीं छी? पसंद छौ, बुझली ने? जबरदस्ती नहीं तू गाँव में हमरा पसंद। ढोल बांधि देलही ढोल आ बान्हि हम ओकरा बजा रहल छियै, लेकिन आब हम नहि बजेबो। बदलै वाला छै जे आब बदलि ला। हाँ, बदलि ले। कहलकै हमरा नहि की चाही जे- भुटिया मौगी। भुटिया मौगी। कखन तोरा देखै छै जे हमेशा हमरा मारिते रहै छै। के तू एकरा हटम मारै छी? लगल रहै छै, गजन करै छी तऽ रे। कथी कर, तोरा आरती देखैयौ? आरती धूप देख- अगरबत्ती देखैयौ की? कहियो ने बुझलक जे ओ हमर की कहै छौ हमरा धूप आरती देखा? हाँ हाँ, ई कहै छै, लेकिन हम एकरा कहियो नहि देखै। एको बेर तू नीक बात एकरा कहै छी तू? किया नीक बात कहबै? नीक बात कहै के लायक रहतै तब ने, हैं? लायक रहै छै तब तब को देखी तऽ हमर एकर जोड़ी मैच खाइ छै। लिखल रहो पर आइया। पहिले कहे ना करै छलै, आब किया ना करै छै से पहिले पुछियौ ने। एहि दुआरे कि पहिले हम जेना तेना है गाँव समाज के डरे से हम तोरा रख लेलियो। आ सब दुई कुछ करी। महीना लऽ के तू मौगी के दुख पीड़ा दिअ लगली, हम नहि बुझै छियै घरमे। हाँ, तऽ की करी? अरे घर अंगना में हम तोहर भाई नहीं बुझने छियै मंगला। हैं, तू एना नहीं करै छली। उ कानैत रहै छै तऽ हमरो आत्मा झहरैया ने। कथी कानैत रहै छै आत्मा? हाँ? झहरै छै, आँय? वाह, यार, एकरा रखी ने तू, हम नहि रखबै एकरा। तऽ रखबै ने तऽ फेंक देबै? हाँ। किया के लावलियै घरमे? जेबा कतऽ? ककरो बेटी छै ने। कतऽ रहबही? घर में रहबै। किया घर में रहबही? किया ने रहबै? जो चुपचाप निकाल के घर से, जो। नहि जेतै। जो घर से निकाल। हम कतऽ बियाह घर से कऽ के निकाल। आयल नहि, नहि छियै। बियाह कऽ के आयल बियाह छियै। कऽ के आयल छियै। निकाली दे घर से। नहि नहि गो जो ते है एक राति गो आई उड़ैत बियाह कऽ के आयल आयल छियै छी। जे हम चलि जेबै घर से। परस के घर के हमरे कपार में तू बाथल छलै, हमरे किस्मत में तू लिखल छलै। ओहि दिन हाँ? मेरा नहीं पकड़े छलै। एहि दिन है कहीं ना हमरा माय के। ओहि दिन कथी पकड़ने छलै? दसनी देवी उर्फ रूप सुनर के। हमरा पसंद भेलै तब खेली। नाम रूप सुनर आ चाल छुछुनर, केहन गर्दन में हमरा ढोल बांधि देलक। स्त्री थप्पड़ देबऽ ने मुँह में। हाँ, मारही ना, मार ना। अनका बेटी के की करिए हैं? जहिने अपन बेटी गेल छै अनका घर, तहिने अनको बेटी हमरा घर आयल छै ने। अब तेकरा हम रखी, औनी बोनी के हम रखी? औनी तेकरा बोनी। रखी हम? ओकरा की भेल छै? या ने हाइट के कनि छोट छै। हाँ, तऽ हाइट के छोट है, तेकरा साथे हमरा कुछो एडजस्ट नहि भऽ पाबै छै, भरि पाजा के धऽ नहि पाबै छी। सकल में सूरत में कि स्कूल गाम में ककरा पुतोह से हमर पुतोह दब छै रे? केकरा पुतोह से दब छै? अरे हाइट के छोट छै तऽ छूटतै ना। से बात नहि छै, हम एकरा नहि रखबो। एकरा कहि दही कि हमरा बारे में नहीं सोचेला। अरे। हम कहीं से आबे भूखल प्यासल, खाना पीना निकाल के नहीं देला, हमरा बगल में नहीं सुतेला, अपन अलग बिछौना करते, हमरा से अलग हट के रहते। हमरा घर में आने छै बहु बना के तऽ हम पुछबे करबै। भले अहाँ हमरा बहु नहीं, बहु बना के लेलियो, लेकिन आब तू नौकरानी बन के रहबही। केना नौकरानी बन के रहबै? नौकरानी बन के जेना एकटा नौकर रहै छै। तोहर मन के बदल गेलो ने? तू के ओकरा एहन एहन बात कहै छी? तऽ कथी करियो ओकरा, हम की करियो? हाँ? कतऽ के दे आबियै ओकरा रे? ओकरा के राखतै? दही नहीं रहा, दोसर एकर माय बाप बियाह कऽ देतै। नहि जा देबै नहि। एकरे बराबरी के एकरे हाथ के कोनो भुटवा लड़का देख के बियाह कऽ देतै। जेहन छलै तेहन बना दिअ, हम जेहना कुमार भेल छै तेहना बना दिअ। हाँ, तऽ कथी बना दियौ में? सिन्दूर पोछि ले, मेटा ले, बस सूट सलवार पहिर ले, भऽ जेबै कुमार। एते बुझै छी रे सिन्दूर के तू? कहलकै कि सस्ता जिंदगी महंगा सिन्दूर। हाँ। सिन्दूर के बड़ महत्व छै। ककरो हमर बेटी के मांग भरि दे छोड़ि दही। तऽ हम एकरा नहि रखबौ, हम एकरा प्यार मोहब्बत एकरा से नहि करबो, माया ताया कुछो नहि करबो एकरा से। बस ई अपन रहो अपने आप के, हमरा हम अपने आप के। आ कतौ हम जाय आबै छी, अगर बीच में टोकलकौ उकलकौ तऽ हमरा से बड़ा कोइ नहि होतै, से हम कहि दै छियौ तोरा। छोड़ा काल्हि काल्हि जेना मन पवन घुरि गेल छै दिमाग, एको बेर नहि नीक बात बजै छै। अंगना आबै छै की आँखि देखलकै ई 2 महीना लऽ के ई एना करऽ अहाँ लगलै। तऽ सुतल रहै छियै, अहाँ थोड़े बुझै छियै केना केना हमरा रखै छै जे राति कऽ। चल तऽ हम चल, तू डर एको पैसा तू टेंशन नहि कर। किया मिला ले अखियों से। कते टाइम लगा देलकै, कतऽ रहि गेलै? हूँ? ई चाहे भुटिया बहु हमरा काली बिल्ली के तऽ रास्ता काटैत रहै बौनी, आ ऊपर से जे छै ई टाइम पर टाइम लगाबे, बड़ा हमरा गुस्सा चढ़े। अखियाँ मिला ले अखियों से। जाओ वहाँ से, हम नहीं बात करब। अच्छा। अते अते देर हमरा वेट करे पड़े है कन। अरे प्यारे में तो इंतजार रहे छै, जे प्यार में इंतजार नहीं रहे छै उ प्यार फिर कोई काम के नहीं रहे छै। से तऽ बुझलियै, लेकिन अते अते लेट करबै तऽ फेर केना काम चलतै? पता है ना कि अहाँके बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। से आँय? हमरा पता छै। भले अरे हम- अहाँके मूड किया खराब ये से? अरे मूड खराब केना नहीं रहते? वो काली बिल्ली जे है बौनी बोंगरी जे हमेशा रास्ता काटते रहे बिलाई के तरह, जखने घर से निकलब कि पीछे से टोकि दै छै आ कहै छै हम तोर बहू छियौ। हम कहै छै घर से निकल जेतै, कहै छै नहि हम घरे में रहबो। बात तऽ तेहन तेहन बजै छै मत कुबिया कुबिया के मारै किया नहि छी? दूर फुटबॉल नहीं तऽ गुड़काबै छै तैयो ने घर से जाइ छै। की कहै छी, माथा खराब केने है हमरा। बुझाइए एकरा कोनो ने कोनो ठिकाना लगबऽ पड़त। सुनू ने। की? एगो काम करू ने, अहाँ टेंशन किया लै छी? अहाँ हमरासँ बियाह करि कऽ अहाँ अपना घर लऽ चलू आ तकर बाद देखियौ हम ओहि भुटियाके केना करै छियै से केना घरसँ बाहर निकालै छियै से। अरे तऽ अहें पर तऽ अखन तक हम जिन्दा छी अहेंके सूरत देखके अहेंके शकल देखके तऽ अखन तक हम टिकल छी नहि तऽ पता नहि कहिया हम घर दुआर छोड़िके भागि गेल रहितियै झूठ नहि बाजू हम अहाँसँ प्यार केलहुँ तखन तक करिते छी लेकिन अहाँ हमरा छोड़ि कऽ शादी कऽ लेलियै अरे शादी तऽ हमर माय बाप जबरदस्ती करा देलकै हम शादी करैके पक्षमे नहि छलियै ताहि यहाँ यहाँ पर हम कथी लए बजलियै अहाँके कथी लए एहि दुआरे कि घरमे कोइ नहि रहै छै आ गाछीमे जतऽ से अपना सब मिलै छलियै हाँ। ततऽ पर आदमी सब रहै लगलै मचाना पर दू चारि गो छौड़ा सब छलै ताहि दुआरे जगह चेंज कऽ देलियै बड़ नीक काम केलियै अच्छा अहाँ बताउ इसकुलमे कखनी छुट्टी भेटल ई छुट्टी कनी देर पहिले भेलै हन कॉपी किताब कहाँ छोड़ि देलियै हम अपना सहेली के दऽ देली कहली नेन जो तो अपना घरे रखिए हाँ। हम अयबो तऽ लऽ अयबो तोरा घरे से बुझियौ कतऽ लोक बस्ता लऽ कऽ बोयल फिरतियै रह के नहि से बात तऽ ताहि ठीके दुआरे। कहै छी भने दऽ देलियै हाँ तब आओर सब कहू ने आओर सब की कहू पता नहि कहिया हमर पढ़ाइ खतम हेतै जे अहाँसँ शादी करबै अरे शादी तऽ करबे करबै पहिले अहाँके पढ़ाइ कम्प्लीट होइ दियौ ने तऽ निकाल तऽ बियाह करबे करबै ने आओर नहि तऽ बियाहके बाद जे कुछ होतै तऽ बियाहसँ पहिले सब कुछ प्यार मोहब्बत भइए जाइ छै तऽ आब कथी चाही हँ कहियौ ने हम अहाँ दूरमे रहै छियै तऽ प्यार बढ़ल छै आ घर जेबै तऽ प्यार कम भऽ जेतै एहन कोनो बात नहि छै मुस्कान मे अहाँके जादू कोनो छुपल मुस्कान मे अहाँके जादू कोनो छुपल दिल भऽ गेलै दीवाना जहिया सन ना लड़ल हजूर को माया चाही न चाही कोनो महल हजूर को माया चाही न चाही कोनो महल सहीमे हमरा नहि चाही महल बस अहाँके प्यार चाही अहाँ चाही ऐसे बढ़िकऽ आओर हमरा कुछ नहि चाही अच्छा अहाँके तऽ प्यारे दऽ रहल छी ने लेकिन पता नहि हमरा कुछ दिनसँ जे छै ने मोनमे कुछ कुछ बात सब अबैत रहै छै की बोलू कि कहीं अहाँ हमरा धोखा तऽ नहि दऽ देबै अच्छा धोखा अहाँ हमरा देली आओर ऊपरसँ हमरा पर शक करै छी कि जे हम अहाँके धोखा देब एहन भऽ नहि सकै छै जाहि दिन अहाँ हमरा ने अपना जिन्दगीसँ निकालि देबै तकर बादे हम अपना जिन्दगीके बारेमे सोचबै केहन बात कहै छी पता है नामके लेल हम शादी केने छी बाकी सब कुछ तऽ प्यार मोहब्बत हम अहेँसँ करै छी आ अहेँके लेल हम एते घरमे लड़ाइ झगड़ा करै छी पता है माइयोसँ हम झगड़ा करै छी अपना बहुओसँ झगड़ा करै छियै दिन राति लड़ाइ करैत रहै छियै सिर्फ अहेँ चक्करमे तऽ एहन नहि भऽ जाय कि नहि हम घरके रही नहि घाटके एहि सब लए दुनू तरफसँ हम टेंशन टूटि जाय बर्बाद भऽ एहि जाय सब लए अहाँ टेंशन नहि लिअ हम हमेशा अहाँके साथ छी आओर साथ रहब तऽ साथ देबै ने हाँ साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खपा ये है मेरा फैसला क्या है तेरा फैसला हो रबा जे अहाँके फैसला छै उहे हमरो फैसला छै सच में हाँ अच्छा ठीक छै सुनू ने हम जाइ छी ठीक ने नहि तऽ ज्यादा लेट भऽ जेतै तऽ हमरो घर पर खोजऽ लगतै की सही बात कहै छी जाउ आब सुनू ने हाँ? फेर टाइम से चलि आयब ओहि सब लए अहाँ टेंशन आ नहि एहन जगह पर चलि आयब एतने बजे पक्का टाइम से ठीक छै हमरा स्कूलमे छुट्टी हेतै हम अहाँके कॉल कऽ देब अच्छा ठीक छै जाउ अहाँके सहेली इंतजार करैत होत छै, बाय। ठीक छै बाय आब पहिने वाला जमाना नहि रहि गेलै आँय पहिने माय बाप भी जतऽ बियाह कऽ दै छलै लोक कऽ लै छलै कथी लए भन भना जाइ छियै हम कथी भन भनेबै हम तऽ गाम घरमे लोक सबके जे देखै छियै छिच्छा देखै छियै लीला देखै छियै एक एकटा घरमे से देख कऽ आश्चर्य लगैए हम कथी चिचियेबै चिचियौ तऽ अहाँ आँय? की कहब बाप हमरा घरमे ये देखबै ने हम की बेटाके हम क्या लेलियै दहेजके खातिरमे जे आब मरै छी हम घरमे टेंशनसँ 10,000 रुपैआ कम देने छलहुँ से तऽ घिना देने छलियै हैं 10,000 रुपैआके लेल नहि हमरा जाबे नहि भेटतै ताबे हम कनिया बिदागरी नहि आब करेबै कहू माँ हैं? नमहर छोड़ तऽ दुनिया संसारे छै भगवाने ने जलम देने छै हट। हट की करै छै एहनो कतहु भेलैया हैं? राजकुमार सन बेटाके हैं आ तोँ जे छै ओहि पौरकीसँ बियाह कऽ देली भुतियासँ तऽ केना कऽ रखतौ ओकरा हैं जिनगी अन्हार भऽ गेलौ तोरा बेटाके आ तोरो भऽ गेलौ एहिसँ चिकन छौ जे कही ओकरा तलाक दऽ देतै आ जकरा संगे बेटा फसल छौ ने हमर बेटा ई बात तऽ कहियो ना हम गे माय गे माय। जिंदगियो में हमर बेटा ककरो मन मंगला फैस अरे बाप सकैया। रे बा दूध के धोअल छौ की हैं? बाजै छियै यहाँ दूध के धोअल हमर बेटा ककरो पर नजर उठा के टोल पर देर नहीं ताकना है हाँ नहि ना हाँ तऽ जखन ओहि ओकरा लऽ कऽ भागि जेतऽ ने तब बुझिहक अखन कथी चुप जा अपन काम करू ग हैं? जेन हमर बेटा अखनी धरि कोई ओंगरी नहीं बतेलकै या ना कऽ हाँ तऽ किया नहि रहै छै घरमे किया बेटा घर छोड़ि छोड़ि कऽ जे छै से निकलि जाइ छै या ने छोट छै ने तऽ ओ मौगी के नहि बजबै छै हाँ तऽ जब पसन्द नहि करै छै तऽ ओ अपन पसन्दके खोजि लेने छै हैं आ कहियो दिअ के छै से के छै हैं? फेर कहबाक जे कि फल्लाँ कहलक झगड़ा लगेबा सौंसे गाममे ये जे दिल में ये ये हैं? घंटी बा से खोल के कहू खोल के खेलो अरे शनिचरी नहि छ हाँ हैं शनिचरी संगे तोहर बेटाके टाका फिट भऽ गेल छ फिट भऽ गेल छ आ प्रेम भए गेल छै प्रेम की सेनुरदान सेहो दिअ वाला छ कहि देलियै हँ आ तही दुआरे घरमे खटपट भऽ रहल छ जे हम एहि मौगीके नहि रखबै ओहि उटिया भुटिया के। मौगी के कोई बेर लोग नहीं कहै छै हैं? कहै छै हमरा लए खाना नहीं बना हम जे घर मर जेतै घर तू एबो नहीं कर ताहि लए से कहै। नाक कटि जेतौ बुढ़िया नाक कटि जेतौ केना बुझली करिए बा आब कोन आब की आब तऽ जानि कऽ भसिया गेलियै भसिया जानि कऽ तऽ गेलियै। बियाह कए लेलियै या आब ई रिश्ता नहि सुधरऽ वाला छौ हँ चूँकि आब ओकरा जे है प्रेमके जंग लागि गेलैए आ तेहन ई जंग छौ ने जे कोनो चीजसँ नहि छुटतौ बैठ कऽ रामा रामा करैत रह बुझली ने वाह हैं? आ भुतियाके दोष दै छै तऽ ओकरा दोष दै छै बट कोइ ने नीक कहै बोरि देलियै हम बेटाके जानि बुझि कऽ दहेज लए कऽ हम एहि इतना टाके छोट खूटके भुट्टी आदमी हम कए देलियै बेटाके की कए देलियै सवार चली रे मैं तो अपने साजन हाँ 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 कोन साजन बुची मंगला साजन है दिमाग खराब भऽ गेला हन का बाबा तोरा हमर दिमाग हमर खराब भऽ गेलैए की बाजै छौ आँय? सौंसे गाममे ढोलहो पड़ल छ आ कि मंगला संगे जे छै से I love you I love you करै छ तू दुनू आदमी मंगला संगे I love you I love you हम करै छी तऽ तोहर कथी लए छछना फटै छ अच्छा काहे करेजा हाँ फटै तऽ छ एकर मतलब छै छ ने हूँ? कहि देलियै तऽ उल्टा सीधा हैं? बात नहि करल उल्टा कर, सीधा हैं? बूढ़ छ तऽ हैं? बूढ़ जकाँ रह बूढ़ छ तऽ हम दादा तऽ बूढ़ छेबे करी दादा कहियो। हैं? दादा लग हे, ताहि दुआरे किछु नहि कहै छै ने तऽ नखनी फाँक कलिकबो लेबऽ पड़ै तोरा छै। लाज शरम नहि होइ छौ तोरा लाज होइ छै हैं? जे पोती के एहन बात कहै छौ पोती के एहन बात आरो हम के एहन काम करबै हो हम पढ़े लिखे वाला विद्यार्थी छियै हम पढ़े लिखे छियै हम इएह सब धंधा केने फिरै छियै अच्छा ओ अच्छा। कहावत नहि छै आ कि सौ सौ चूहा खा कऽ आ बिल्ली चलल हज के लेल हैं दिमाग हे, उमाग जे सटिया गेलन से दिमाग के जाके इलाज सुन बौआ कराबऽ बुच्ची एकटा बात सुनू ओ बियाहल छै बुझलक ने हैं? बियाह ओकरा घर घर ओकरा घर में हम जाइ छियै ओकरा बौक भगाबै लए भगबै लए वएह तऽ कहै छै, हमरा सौंसे- छौड़ा हे, नहि मिलै छै। हे, नौकरी एखनो हल्का मर्दवा हमरा संगे तऽ जेबै। लगैया एखनो ओकरे से भेंट कऽ के एलियै कहि देलियै ना बुढ़बा हैं? मुँह से मारि कऽ बुढ़बा। बात बाजो ना तऽ नहि इहे लाठी दऽ हे? राखि देबऽ सीधे कहै से छियौ कहि दै छै। धिया पुता छ धिये पुता आ कनि अथी मे रह बुझले कथी ना में रहतै? कथी तोरा जे मुँह में तऽ से तू बकि देबो जे मन मे हैं? एतै से अपन इज्जत ओ प्रतिष्ठा बुढ़िया के ख्याल कलपै छै ओकर मे कलपै छै। हैं? कथी करियै? एक हम तऽ जाके दहेज चुप के कऽ लोभ में पौरकी से बियाह करा देलकै तऽ जे आ नहि तो करबिही ओकर तऽ फायदा हँ, उठा रहल तब छै कथी? नीक हँ, नहि छी, हेतौ तोरे नहि नीक नीक नहि हेतौ। तोरे हेतौ पिलुआ फड़तौ, बुझली तोरे ना तुलसी फुरतौ, तोरे कैंसर धरतौ। बहक पोता तहिना बुढ़बा। कहलकै छुछुनरी छौरी नहि तन गे हँ जहाँ ने नीक छौड़ाके देखलक आ कि पटिया लेलक ओकरा माय गे माय माय गे कतऽ चलि जाइ है बुढ़िया अरे लाना खाना भूख लागल है माय माय नहि छै कतऽ गेलै गोर हाथ धो के आउ ने बैठू ने दै छी खाइ लए। की कहलियै खाना खेबै तऽ दै छी निकालि के खाइ लए। हम तोरा हाथ से नहीं खाइ छी खाना बुझली ने भले दोसर हाथे खा लेकिन तोरा हाथ से खाना नहीं खा तऽ किया एना करै छी बैठू ना पैर हाथ धो ना खाना निकालि दै छी हमरा हाथ पैर नहि दै छै हमरा हाथ पैर में लखवा मारै छै की तऽ तऽ लऽ लिअ तऽ हम अपने से निकाल के खा ले तोरा हम बतेलियो जे तू एली घर से निकल के माय नहि छै हैं? तऽ हमरा एबै तऽ कहतै पड़ोसी एतै कोइ पड़ोसी एते कोई काली बिल्ली के तोरा सब सामने में चलि आयत खन हाँ हमार काली बिल्ली भऽ गेल ना तोरा एक बेर तोरा 20 बेर मना केलियो कि जखनी कुछ होय तो तू हमरा सामने में नहीं आयल के की आबै छै गे भुटिया तऽ ककरा सामने में जइए केकरा सामने में जइए जखनी हम घर में आबै तो कोनो बिल में ढुक डाल के हमरा सामने में नहीं आयल कर। किया से किया हम ढुक जेबै? एते दिन नहि ढुकल छलै, आइ हम कतौ बिल में घुसि एहि दुआरे के तू हमरा नहीं पसंद छै, तू हमरा नहीं नीक लगै छै, ताहि दुआरे। हाँ, आइ तोरा तू अथी भऽ गेलो, खराब भऽ गेलियो। एते दिन से बड़ नीक छलियो, मतलब आइ हम घर वाली नहि, आइ हम दोसर कोइ भऽ गेल। हाँ, तू घर के नौकरानी छी। हाँ। की बुझली? हम नौकरानी बनि गेल छी तऽ ताहि दुआरे आ तऽ नौकरानी। कथी छी? महारानी छी? नौकरानी। आना बैठ ना हमरा माथा पर। माथा पर बैठ हमरा माथा पर। हाँ, बैठबे ने तऽ की? तू जे सोच रहल छी दिमाग में चलल छौ, जीवन में नहीं भऽ सकै छौ। तोरा सैं के सुख कहियो नहीं भेटतौ जीवन में नहीं। नहीं जे भेटत। भोगि लेला, जे भोगि लेला, आब नहीं भेटे वाला हो। नहीं भेटत, हम इएह घर में रहबै। हाँ, घर से- तऽ रह ना, हम ही घर से निकलि जेबो। तब केकरा ले रहबी घर में? घर में केकरा ले? निकलि जाइ छै, केना तू जब तक निकलि छियो तब तक, तकर बाद 9 2 11 भऽ जेबो, निकलि जेबो एतऽ से, तब लैत रहिहे। जाइ के मतलब तू रखने छै मौगी छड़ी, ताहि दुआरे तू बोलै छै एना। हाँ तऽ कथी? हाँ। कथी? ताहि दुआरे तू एना बोलै हाँ छै, तऽ निकलि रखबै जा। नहि, रखबै किया नहि? रखबै। तू हमरा नहि पसंद छै, दोसर छोरी मौगी रखने छियै, आरो कुछो? जो तू रखने छै तऽ जो देखै छियौ केना तू चलि जाइ छै लऽ कऽ। कतऽ? आ केना तू घर में लऽ आबै छी? किया नहि लऽ के एबै? तोरा घर से बाहर निकालबो, जेना कचरा घर से बाहर फेंक तेना तोरा बाहर फेंक देबो, आ ओकरा घर में लेबै बियाह कऽ जे कऽ। उधार के आनतै तकरा घर में रखतै, आ हाँ। जकरा साइज के अनलक तकरा बाहर फेंक। साइज के कथी? साइज के कचरा भऽ गेल। हमर माय लेलको साइज के कचरा भऽ गेल। गर्दन में ढोल हमरा माय कलकै, धोचिया हमरा माय के ने नीक होते। ओ, माय के नहि। हमरा माय के ने नीक होते। एकरा बुढ़िया बाहर के नहि खेतै। माय करकी भी कर लुठबी के गर्दन में हमरा ढोर बांधि देलक, ई औनी बौनी, आ माथा पर हमरा बोझ दऽ देलक। टेंशन माथा में हमेशा दैत रहे। चाल छुछुन्नर सुंदर आदमी के भइए जाइ। सुंदर नहि छै तऽ की? सुंदर नहि तऽ की? चाल छुछुन्नर भऽ गेलै। चाल छुछुन्नर कथी? चाल छुछुन्नर भऽ गेलै, छुछुएल घुरै छै आंगना। हाँ, छुछुआब नहि। कथी करत? कथी करत? घरे घरे देखे जाइ छै जे ककरा घर में कते नीमक पड़लै, वएह देखे लए जाइ छी। खबरदार, कहि दै छियौ, आइके बाद हम कखनो घरमे आबी आ चाहे घर से निकली तऽ एक बेर तू हमरा टोकि सकै छै, हम कहि देलियौ। हम तोरा